जय मिथिला। देखियौ, गुड़गांव में कोन जगह छै ई? ये डुंडा है। डुंडा हेरा में। कापासरा बॉर्डर। कापासरा। कापासरा बॉर्डर। अपने भाषा जानै छै, मैथिलीए बजै। कतऽ घर अछि आयो? कहाँ घर अछि? कहाँ घर पर रहा है? घर हमारा पड़ता है मुजफ्फरपुर जिला। मुजफ्फरपुर। देखियौ, ई माछ सब केना दै छियै? रहु छै केना? 180 रुपए रहु। देखियौ, आ ई कोन माछ छै यौ? ई नैया, नैया, गैचिया। केना यौ ई अनहै? देखियौ, ई मांगुर अछि। बाहर कतहु चलि जाउ, मिथिला अगो छै ओहि साइडमे। देखियौ, रातिके टाइम छै। देखियौ, हँ, आ ई माछ, एकर की नाम छै यौ? इसका नाम क्या है? रूपचंद है, रूपचंद। रूपचंद। रूपचंद माछ, रूपचंद, रूप रानी, कथी नाम छै बौआ? रूप रानी। ई जमुना जी के माछ छै? ना, ना, ई सब आंध्र प्रदेश का ही है। आंध्र प्रदेश के ना। देखियौ। ई सब बिका जाइ छै। ओ सब मुर्गा। हाँ? तार पे चढ़ जाता है, तारी पी। ये ताड़ी पीबऽ तार पर चढ़ि जाइ छै। ई हँ। ई माछ ताड़ी पीबऽ लेल तार पर चढ़ि जाइ छै। रूप रानी माछ कहै छै। देख लियौ, ओ तऽ चढ़ै छलियै, ई अनहै नहि छै। गैचिए के बच गैचिए के प्रजाति छै। कोना गैची। छै? गैची है। गैचिए के बामी, प्रजाति। बामी। बामी, हाँ। बामी माछ। आ ई कोन माछ छै बौआ? कतला। हँ? कतला है। जकरा भाकुर अथी कहै छियै। कतला, रूप रानी। आ ई ई- ई रे बौआ, ई? प्यासी। प्यासी। प्यासल। पानि के प्यासल छै। देखियौ, प्यासी माछ। हमने मांगो है। आ ई भेल मांगुर, आदमियों के खा जायत। नहि, ई तऽ आदमियों के खा जेतै। एखन एहिमे हाथ दियौ तऽ बोटी खा जेतै, नहि खा वीडियो जेतै? बना के क्या करते हो? हाँ? ब्लॉगर है, ब्लॉगर। क्या नाम? देखियो। चैनल का नाम है? चैनल के की नाम है, बता दियौ। यूट्यूब मतलब। देखियौ, पहिले ई बताउ, ओ कोन माछ खा जाइ छी ने? हँ, अपन नाम कहियौ अहाँ। मांगुर है वो। मांगू, अपन नाम कहियौ, अपन परिचय। मेरा नाम अखिलेश है। अखिलेश, घर कतऽ अछि? मुजफ्फरपुर। मुजफ्फरपुर है भाई, रहने दो। देखियौ, अखिलेश जी, आ गाँव यौ? लालगंज वैशाली। हँ? लालगंज वैशाली। लालगंज। वैशाली। वैशाली। अच्छा, देखियौ, वैशालीसँ आबि कऽ अपन मिथिलाके जे माछ पान आओर मखान, देखियौ, दिल्लियोमे जीवन यापन करऽ लेल कापासेरा बॉर्डर पर ई दुंडा हेरामे माछके बिजनेस करै छथि अपन घर परिवार चलबऽ लेल। आओर देखियौ, कते सुन्दर आओर बढ़िआँ एक्सपीरियंस छै ना। सब रङ्गके माछ ई बेचै छथि। एहिपर लिखियौ। आ तू अपन नाम कहि दही। राजीव निषाद। आँय? राजीव निषाद। कथी? राजीव निषाद। राजीव निषाद, दुकानके मालिक भेली, सएह ने? वएह मालिक छै ओ। नहि नहि, वएह मालिक। ई हमर भाई संगमे नहि माछे लेबो ले। हाँ। आँय? हाँ। देख लियौ माछ। एहिपर कमेंट्स करब आओर सपोर्ट करियौ। जय मिथिला। बौआ गई, जय मिथिला। जय मिथिला। जय मिथिला। जय मिथिला। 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 हाँ, वएह नहि होइए।